कथी ले एलियै? अथी हमर बात तऽ सुनू। हमरा कोनो बात नहि सुनऽ के कहै छी ना। बहुते जरूरी बात है, अंश अहाँके बजैलक। कथी? हाँ आठी। हंसा हमरा बजलकी है? हाँ। हम कहै छलियै अंशा हमरा जरूर याद करतै, एते आसानी से हमरा नहि भूलतै ओ। कतै अंशा? ओकरा घरे जाओ, कोई नहीं ओकरा घरे जल्दी बजै लगा। ओकरा घरे? हाँ। हम जाइ छी, अभी जाइ छी। Thank you Rasili. Ansha, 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 Ansha. Ansha, कते दिन के बाद अहाँके देखली। हम बहुत दिन के बाद आके देखली। हमर याद नहीं अभी छला, इतने लेट से हमरा याद के लिए। हाँ, कतऽ चलि गेल छलियै? हमर बात सुनू ना, हम तो तरपी चलिए, भटकी चलिए अहाँके लागी। अब बहुत लेट कर दिलियै अंशा, हमरा याद करे में बहुत लेट कर दिलियै। हमर विश्वास नहीं भरल हो कि विश्वास हेतै केना, हेतै केना? माय, माय गे! हाँ, कथी भेलौ? ए मजनू, एहन की है आ? गई ना गई, कतऽ से चलि एलै? एलै कतऽ से? ओ अपन यार के बोललकै। हाँ गई। देखियो, अंशा नहीं बुझल कि हमरा त के बजलकै? के के बजलकै? आ आय के से आय? वएह ओकरे पुरनका आशिक है। गई नहि चिन्है छ, बिसरि गेलही? ए बियाह में जे छलै आयल से है नै? हाँ उहे। चाल नहीं छूटैया आय, ये कुकरम चाल नहीं छूटैया, लाज भी नहीं होया कन का। तू एली के एली के लाए। देखबै। मारू ना टाटी वाला के। बोल ना। हाँ, अपना प्यार से भेटेली हम, अपना अंशा से भेटेली हम। उ नहीं बचल फिर हमरा खून कर दे, मार दे भाई। ए प्यार से भेटैला करही बा, यह तोहर प्यार हो गए आय? यह प्यार हो सब दिन बियाह के बाद एहन काम करै छै, लाज नहीं लगी कनको? ए तू बजली एकरा, बोल ना, तू बजली, बोल ना तो कंठ दाब के मार देबो। ए हमरा आगू में हम अपना घर वाली के मारू चाहे काट, तोरा कौन प्रॉब्लम? हाँ, तू बीचे बजवाला के फैमिली मैटर हमर है। अंशा अभी तो एक बेर कह दो अहाँ कि आँटी हम अहाँ जोरे जाय ला तैयार छी, अहाँके क्यों नहीं रोकत, हम सबसे आजाद कर के वहना छोड़ देतो तोरा रे मरकी वाला, वहना छोड़ देता वाई। अंशा बोलू ना। बोल ना, तू बजली। मारू ना है, मारू ना। यही के लाए, यही के लाए। भगा ना मार के, भगा ना कुत्ता के, भगा ना। कथी कथी? लाज भी नहीं। भाग भाग ला तो से। अंशा कोई बात नहीं, हम बहुत खुशी भऽ के आयल छलियै, लेकिन अभी तो खुश भऽ के जाइ छी हम। आगे चेहरा एक बेर देख ली। टाटी वाला तोहर दुख ना के सुन तू एला, भाग नहीं एला से। निकाल ला, निकाल ला, निकाल ला। हमार निकाल ला, कथी मुता के ए तू चल जो ऐसे। तू जो आता से ई हमर घर है। ई अंशा छलो ना तै दुआरे छोड़ देलु, नहीं तो सार कुटरी कुटरी काटि देतियो हम। तू हमरा घर एल छी तै दुआरे छोड़ देलियो, बाहर में देते सार चरसा नाप देतियो। तोरा कथी हो? हाँ बोल ना। तब तक तू उहे फोन में ओकरा से फोन करके बोल देलियो। आइ गे, तोरा डर नाम के चीज हो कि नहीं हो? हाँ? चप्पल निकाल के के चप्पल मारती है ने? मारते कथी, मारू ना एकरा से प्यार जग गेल है। अब ये या आशिक के बोलबे फोन करके खाता कते दुख तकलीफ दै छी। दे बढ़िया से थुरैये। चल घर ले चल। जाहु दीना आहे काली तोहरो जनम भेला कियो नहीं जागल राती है कियो नहीं जागल राती भवानी कियो नहीं जागल राती है जाहु दिन आया है काली तोहर छियै जनम भेल की भेल लियौ ने अहाँके बेटा फोन करी। हाँ। तो कोना पूजा करै छी, पूजा करै छी। कनि हाँ, कनी देर रुकियो, माय पूजा करे है। हाँ, होते माय, जल्दी करू ना, जाए के है ड्यूटी पर। न कहियो ने। जाए। 2 मिनट रुकला। 2 मिनट कहबा माय, रुक। 2 मिनट होल्ड में बेटा, छोड़, कटिए नहीं फोन। हाँ हाँ, अहाँ खा लेली नाश्ता? ला, ला, हमरा ला। सबके एखन ता नहीं भेलै, लो माँ। हाँ बउआ, खुश रहो, खुश रहो, बढ़िया रहो। काम धंधा में, रोजी पूंजी में बरकत हुए। बड़ बढ़िया से छिय। कनियो ठीक है की ये नहीं खाइ हो पीबे हो तो हम कथी करियो? देखै छी हम मोटायल जाइ छियै, कनिया लटल जाइ। हाँ, अंशो सब बड़ बढ़िया है। हाँ, गेल रहियै ओकरा घरे, गेल रहियै। हाँ, हम कनिया सेहो रहै, भेट घाँट कऽ कऽ एलियै। बड़ बढ़िया है। रौ, तो चिंता कैला करै छै बेटा? हम छी ने एतऽ, हमर टेंशन है ई चीजके, घर दुआर देखऽ के, कर कुटुम्ब देखऽ के। तो बढ़िया से काम कर। हाँ बौआ रौ, आ कहलियो कथी, 10,000 रुपया पठा दीते। हाँ, घर खर्चा ला नहीं है। ठीक है, ले कन्या सब बतिया कह तहूँ कह। हेलो, हाँ ये पठा दियौ ने, अखन ता पैसा कौड़ी के कमी भऽ गेल है नि माय? हाँ, कमी है अखन। हाँ। जय भगवान, होतै, जय अंशा भगवान। याद नहि तऽ हम दिन बतिया दुगुना राति चौगुना अहिना करे। काका, हो काका, चलो ना, खा ला ना। नीक है कि मन। चलो ना, खा ला ना। तोर मतारी कतऽ गेलो? मन माय गेले नाना गाम। केले रे? नानी के मन खराब हो गेली, तै ला गेली। 4 दिन तोरा भेल वही अइला आ दौग दौग के तोर मतारी जाब खाली तोरा नानी गाम। चलो ना, खा ला ना। अच्छा चल तू, हम अबै छी। लो, हम जाइ छी। आर हम समझमे नहीं अभी, एक तऽ एते दिन के बाद अनसा हमरा बजेलकै आ चिन्ह से इनकार कऽ देलकै हमरा। कैला ना केलकै उ? से बात रहितै तऽ नहि बजैती हमरा। ओहिना तऽ ओकरा यादमे जेना तड़पी छलियै, तड़पैत रहिती हम, भटकैत रहिती हम। अथी अथी अंशा से मिललियै तऽ हमरा यादो नहि कर छी, बिसरि गेलियै। कथी कहलक अंशा? कहू ने, बाजू ने। एते खुशी के दिन में अहाँ सैड छी, कोन अथी भेलै? ए कथी के खुशी के दिन आँय? अहाँ पठेली जे अंशा बजेलकी है, लेकिन ओहे गेलियै। तऽ कथी भेलै? अंशा हमरा चिन्ह से इनकार कऽ देलकै। ओ तऽ हमरा अपने फोन कऽ के बजेलकै आ तब कहलक यहाँ ठीके बजबै, तब एना केना केलकै ये? हे, ओहे गेली हम कते खुशी भऽ के जे एते दिन के बाद अपना अंशा से भेटम। ओहि अंशा के गाड़ी में पीपी हमरा लाते जूता मारलकै, लेकिन अंशा एक बेर नहि कुछो बजलै। जबकि ओते खुशी से ओ हमरा कहलक कि आठी के बजवला, कथी भऽ गेली ओकरा? रसीली, कुछ तो जरूर गड़बड़ है। देखियो, अंशा के चट्टे मन चेंज भऽ जाइ, ओकर मन जे चेंज होई तऽ हमरा याद करिहे, हमरा बजबिहे आ चट्टे की बजाय, पूरा ओकर माइंड घूम जाइ, चिन्ह से इनकार कर दी। कुछ तो जरूर लोचा है। अच्छा रुकू, कोनो बात नहीं है, हम अंशा से भेटै छै, एते गारि पड़बै ने, एते बात कहबै से जिंदगी में ओ हमर नाम बिसरि जेतै। अहाँके बात ओ कहलक ने, हम ओकरा जरूर कहबै। रसीली, हमर अंशा एना नहीं कह सकी। जते कुछ कह रहली ना, एके पछाड़ी जरूर ओकरा कुछ मजबूरी होते। हे भगवान, हमार रास्ता देखावा। साला ई मौगी के अते हिम्मत भ गेलै, आठी के घर में बजा के आ तेकर बाद में बात करे है। ई एना नहीं सुधरे वाला है। जाइ छियै अपना साउस के कहै छियै आ तेकर बाद में ओकरा देखेती। अब अभी जे नहीं कहबै तऽ बाद में कतू हेतै तऽ कहतै हमरे गलती है। ऐसे बने जाके पहिले कहिए दै छियै। माय ए भौजी की है हम छी गोर लागी। खुशी रह कहली माय कतऽ यऽ माय हाँ माय के पठेलिए पत्रक लाबऽ लागी कते बड़का गप्पी है ओन्हरे माँ सटले के सटले रह जाई कोनो काम ला जाए है तो 2 घंटा 3 घंटा लगैलक आ तब आयल बतगहा कऽ के जा जा मेहमान हाँ केना छथिन ठीक छै गोर खुश रह खुश रह लो कथी दो पाँच आबै रुपया छी? 10 रुपया से जे लै हे तऽ नीमन देखियौ जे किलो में ले लिए भऽ गेल राख हमर पूरा फोरन जरि गेल अहाँ से बात करे के हमरा कथी या मैं कन्या है बैठे वाला लाबा अब छोड़ू न बैठे के बात हमरो जाय के घर ये कहिया जाबे लिया तऽ खाना खा कऽ जायब खाना खाइए के आयल छियै हाँ कह देखू अहाँके बेटी फेनो गड़बड़ कर रहल यऽ कथी गड़बड़ करी